बेलना वाला हाथ में धरा देलहुँ मोबाइल यौ। आरो बहुत खुशी के बात हम अहाँ सबसँ शेयर करऽ लए जा रहल छी। शू हाउस के नामसँ हुनकर दुकान छनि, ओतऽसँ अहाँ जे कोनो भी सामान लेबै से अहाँके भेट जायत, यानी कि चप्पल। हमसब बैस कऽ एकदम एगो बहुत सुन्दर वीडियो जे एंगेजमेंट केना बढ़ि सकैए, आओर सर एकटा बहुत नीक इनिशिएटिव सेहो लेलखिन हँ कि एकटा गेलहुँ हँ, भोजन केलहुँ हँ, घोड़ा जकाँ जे छै से दौड़ल आबि गेलहुँ। यौ दर्शकगण, अहाँ हिनका सरिया के देख लियौ ऊपर से नीचा तक। एकदम ई देख कहै लियौ। छथिन जे हम डाइट पर छी। मॉर्निंग, प्रणाम, सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत एगो और नया वीडियो में। भोरे उठलहुँ हँ, नहा सोना के भए गेलहुँ तैयार आ चलि देलियै हँ ड्यूटी पर। माता राम के देखियौ आइ एकदम पूरा काज में लागल छै, भोरे भोर नाश्ता के व्यवस्था में छै। साँझ के कनिक भूख लागि गेल तऽ अपन चारिटा फक्का भए जेतै तऽ काज बनि जेतै। आ हिमांशु आइ देखियौ की करैया। आइ हिमांशुके मोन बुझाइए खनहन छै। भोरे भोर उठल हँ, एकटा रील बनेलक हँ एकदम एक मस्त। अहाँ सब देखने हेबै हमरा इंस्टाग्राम पर, एक नंबर रील बनेलक हँ। कथी वाला हैया भौजी उम्हर से कहै छै बेलना वाला रील बनेलक हँ। बेलना वाला हाथ में धरा देलहुँ मोबाइल। एक एहिमे एहिमे कहियौ, कनि एहिमे कहियौ। बेलना वाला हाथ में धरा देलहुँ मोबाइल यौ। आरो अहाँ सब रील के जाके देखियौ इंस्टा। झा के गाना छियै, हुनको अहाँ सब लाइक करियौ आ हमरा हिमांशुओ के लाइक करियौ। हाँ, सबके एक तरफ से लाइक करियौ आ सबके सपोर्ट करियौ। दुकान पर जाय से पहिले कनि चौक पर से भेल आबै छी, कैश पैसा के कमी छै, कनि आनि ली तहन जायब दुकान पर। चौक पर गेलहुँ लेकिन काजो नहि भेल, वापिस आबि गेलहुँ। कहलक जे कनि कालमे अबै छी, कहली ठीक छै दोस्त आबि जान बादेमे। अङ्गना एलहुँ हँ जे आब जायब दुकान पर, तऽ कहली किछु नाश्ता कए ली। तऽ नाश्तामे आबि गेलै हम भोरे भोर देखियौ भुजिया आ रोटी। आर एखने नाश्ता भए जेतै तऽ आब जे छै से आरामसँ भोजन तक निश्चिन्त रहबै 12-1 बजे तक। गए सोनाम, रोटी नहि दही बेसी, 2-3 दही, कनि घी लगा दिहन। एहि बेरका दूधक फायदा उठेलक हँ माँ सब। भोरे भोर एकदम से एक नंबर चाय नाश्ता भए गेलै हँ। पप्पा लए चाय लए लेलियै, दए देबै आ चलि जेबै दुकान पर। आ मूड फ्रेश भए गेल। 4टा रोटी देलियै दए। छौड़ाके केस भए गेलै हँ पैघ, आब काल्हिसँ जेतै ने इसकुल, रास्ता खुलि गेलै तऽ कहलियै कटा ले। एहि बूढ़ाके देखियौ चलि देलकै भोरे भोर कोदारि खुरपी लए कऽ। कतऽ हौ बूढ़ा, धन रोपनी भेलै खतम? करबै रौ बाउ, तोरा जकाँ कथी जे छै से तोरा जकाँ बैसारी रहितियै ओहिठाम तहन ने। हम बैसारी रहै छियै? हँ। हमरा से बैस कऽ बेसी मजा मेहनत करै छियै। हँ, भोरमे बैस कऽ मजा भोरमे मारै 8 बजे से लए कऽ रातिके 8 बजे तक हँ। लगातार ड्यूटी रहै छै। हँ। बुढ़वाके मौज छै। देखै छै सामान देखियौ कते छै, ई देखियौ इम्हर की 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 छै यौ, हाँसू कोदारि खुरपी सब लए कऽ चलि देलकै एकदम सवेर सकाल। मौसम एखन ठीक ठाक बुझना जाइए, आइ एकदम शानदार वाला मौसम देखै छियै, खुलि गेलै हँ। बरसत बुझाइए लेट सेट। हे भगवान करहु कल्याण। आबि गेलहुँ हम अपना दुकान पर। ओ भाईजी दुकान खोलने छथिन, देखियौ आबि गेलहुँ अपन दुकान पर। दुकान के साफ सफाई कए देलियै कंप्लीट। आपू भाईजी के देखियौ भोरे भोर घुरि धिया में लागल यऽ। देखियौ कोदारि में बेत लगेने बिना नहि छोड़तै, तते मोटगर छै जेकरा पड़लै भए जेतै बाद में। वैसलीन लगा के ओकरा करू तखने ही हैत। यौ भैया, आइ एकटा बहुत खुशी के बात हम अहाँ सबसँ शेयर करऽ लए जा रहल छी जे सोशल मीडिया पर जे जहन हम वीडियो स्टार्ट केने रहौं तहन तऽ ई इच्छा तऽ नहि रहय जे अर्निंग किछु हैत या नहि हैत, लेकिन ई इच्छा जरूर रहय जे वीडियो बनबै छी भविष्यमे कहियो अगर नीक रहलै तऽ किछु ने किछु जरूर बढ़िआँसँ बढ़िआँ हेतै। तऽ ओहि क्रममे आइ हमरा एकटा मित्र फोन केने छलाह हँ मधेपुरसँ। मधेपुरमे दुकान खोललथि हँ अपन बहुत सुन्दर दुकान, चप्पल जूताके दुकान। जे हुनका लगसँ हम देखै छियै हमरा दुकानमे जे ओम्हर चप्पल सब देख रहल छियै, ई सब चप्पल जूता हुनकेसँ हमहूँ लै छियै। तऽ ओ फोन केलथि जे यौ भाइजी एकदम बढ़िआँ वीडियो रहैए, सब चीज बहुत नीक रहैए, तऽ हमरो अहाँ दुकानके प्रचार कए दियौ। हुनका हम कहलियै कोनो बात नहि, अहाँके प्रचार तऽ हम कहिए देब, लेकिन अहाँ सब कोनो शुल्क नहि लेब। दुकान जे छै से मधेपुरमे कॉलेज छै, एच पी एस कॉलेज, अहाँ सब सब देखने हेबै जे एहि क्षेत्रसँ छी, यानी कि मधेपुर साइडसँ जे केओ भी छी सबके पता हेतै जे मधेपुर कॉलेज बहुत फेमस कॉलेज छै। ओहिके जस्ट बगलमे शू हाउसके नामसँ हुनकर दुकान छनि। ओतऽसँ अहाँ जे कोनो भी सामान लेबै से अहाँके भेट जायत, यानी कि चप्पल जूता बेल्ट टोपी जे किछु भी चाही, बहुत नीकसँ नीक आओर चीपसँ चीप रेटपर अहाँ ओतऽ विजिट कऽ सकै छी। हुनकर नम्बर आओर हुनकर जे दुकानक फोटो छै से हम अहाँके बैनर एहिपर लगा देब, अहाँ सब ओतऽसँ जाकऽ परचेज करू। आओर हमरा बहुत नीक लागत जे हमर वीडियो देखिकऽ अगर 2 आदमी हुनका दोकानपर पहुँचलै तऽ ई हमरो लेल खुशीके बात। प्रचारके माध्यमसँ किछु आदमी हमरा लग पहुँचल हँ। तऽ देखै छियै इम्हर देख लियौ, जतेक चप्पल देख रहल छी एतऽसँ ऊपरसँ देखियौ एना कए कऽ जतेक चप्पल देख रहल छी सभटा हुनके दोकानसँ हमहूँ चप्पल मङ्गेने छी दोकानके लेल। तऽ अहाँसभ हमरो दोकानपर अहाँ विजिट कए सकै छी, चप्पल सब अगर किनको लेबाक हुए तऽ। हमर तऽ ओ मित्र छथिन, ताहि दुआरे हुनका दोकानपर अहाँसभ एक बेर विजिट करियौ। हुनकर नम्बर आओर हुनकर पोस्टर सब चीज हम अहाँके एहिपर स्क्रीनपर दए दै छी आओर एक बेर सम्पर्क करब। हमर नाम कहबै जे द्वालकसँ भेजलथि हँ, हिनकर वीडियो देख कऽ हम एलहुँ हँ, तऽ हुनको लगतै जे हँ वीडियो देख कऽ दू आदमी तऽ हमरा लग पहुँचल। तोड़ि दियौ भैयारी, तोड़ि दियौ। हँ, टूटने बिना कल्याण नहि है। हँ, घुसल घुसल। आओर एक एक राउंड आओर मारू, एक राउंड आओर दियौ। दुकान पर बैसल रहौं, सर आबि गेलखिन हँ। फेर कनि बातचीतके लेल एकटा नीक वीडियो रिकॉर्ड केलहुँ हँ। अहाँ सब जे छै से देखबै आइ ओ वीडियो, ओकरो लिंक जे छै से हम एतऽ डिस्क्रिप्शनमे दए देब। आओर देखै छियै सर एखन बैसले छथिन, हमसब बैस कऽ एकदम एगो बहुत सुन्दर वीडियो जे एंगेजमेंट केना बढ़ि सकैए। आओर सर एकटा बहुत नीक इनिशिएटिव सेहो लेलखिन हँ कि एकटा व्हाट्सएप ग्रुप बना कऽ जतेक हमरा सबके मिथिलाके क्रिएटर सब छी ओकरा सबके जोड़ैके कोशिश कए रहल छथिन। आओर जतेक भी क्रिएटर छी, अगर किनको भी हमरा सबके ग्रुपसँ जुड़नाइ हुए तऽ हमरा कमेंटमे अहाँ अपन नंबर खाली कमेंट कए देबै, तऽ बाँकी चीज जे छै से हमसब ओकर आगूके प्रोसेस हम सर सब कए लेबै। की सर? बिल्कुल सही बात छै। आओर जे कोनो भी क्रिएटर छी, अगर लगैए जे अहाँ सब हमरा सबसँ जुड़ि कऽ या हमसब अहाँ सबके जुड़ि कऽ किछु नीक कए सकै छी, तऽ अपन वीडियोमे जे छै से नीचाँमे कमेंट बॉक्स खुलल छै अहाँ सबके लेल, अहाँ सब कमेंट करियौ। एगो मीटअप रखबै आ मीटअपमे अपन सबगोटा बैस कऽ जे नीक कयल जेतै, जे बातचीत कयल, जाहिसँ अपन क्रिएटर सब आगू बढ़ै। मिथिलाके क्रिएटर सब के क्रिएटर सब जे एते आगू भगलै केना, सब एक दोसरके सपोर्ट कए कऽ। एहि दुआरे सब गोटा एक दोसरके सपोर्ट करियौ आ सब मिल जुलि कऽ आगू बढ़ियौ तऽ मजा एतै। मजा एतै, बिल्कुल की सही सर? बात। हँ, बिल्कुल सही बात। मिथिला वीडियो क्रिएटर कए कऽ एकटा व्हाट्सएप ग्रुप बनायल गेल, जतऽ अपने सब जुड़ि सकै छियै आ ग्रुपसँ सम्बन्धित कोनो भी जानकारी हुए ने, अहाँ बेधड़क निसंकोच नीचा कमेंट करू, अपनेके ग्रुपके बारेमे सारा जानकारी भेट जायत। आ ग्रुप बहुत सुसभ्य ग्रुप छै आ ओतऽ ई नहि जे ओल झोल वाला चीज सब ओहिमे अहाँके नहि भेटत, से हम कहि दै छी, नीक चीज भेटत। अहाँ कमेंट करियौ, जहन ओहि ग्रुपसँ जुड़ियौ तहन अहाँके लागत जे हँ नीक काज भए रहल छै। आओर सबसँ बड़का बात जे ग्रुपके प्रत्येक मेम्बरके हम गूगल पर लाबैके सेहो प्रयास कऽ रहल छी, जेकि अपने देखतो हेबै, जेना सिकन्दर परदेसी आबि गेल, खीरपुरी जावेद म्यूजिक वाला सेहो खीरपुरी आबि गेल, म्यूजिक जावेद आबि भाई गेला, सेहो जावेद चलि भाई आयल। आबि गेला, ठीक, महबूब भाई तऽ आबि गेला। बहुत क्रिएटरके आप अहाँ गूगल पर सेहो सर्च कऽ कऽ देख सकै छियै, हुनका प्रोफाइलसँ अहाँ आनन्द लऽ सकै छियै। ताहि दुआरे एक विशेष पहल अपनेके लेल हम करैके प्रयास करलहुँ। एहिके लेल निश्चित रूपसँ सपोर्टक जरूरत छै, तऽ कमेंट करियौ जे मीटअपके जगह कतऽ रखल जाय। मधेपुर हम लग हमसब सोचि रहल छी, लेकिन मधेपुरमे कतऽ रखल जाय एहि विषयमे अहाँ सबके जानकारी, अहाँ सबके विचारके मद्देनजर काम कयल जेतै। आओर कोन कोन क्रिएटर अबै लए चाहै छी। विदा भए गेलियै हम भोजन करैके लेल आ लेट भए गेलै, कनि बातचीतमे लागि गेलियै सरसँ। कहलियै चलू कोनो बात नहि छै, एक दिन लेटे भेलै तऽ की भेलै, ओहो कोनो सब दिन भेटै छथिन, बड़ा मुश्किलसँ भेटै छथिन। भोजन भेट गेल हँ, अङ्गना आबैके देरी देखै छियै, माता रामके लए कऽ आबि गेल हँ। आ बड़का माँके देखियौ पंचायत कए रहल यऽ अङ्गनामे, खाली काज राज किछु छै नहि, खाली पंचायत केनाइ छै। आ खानामे देखियौ की सब छै, भात आओर किछो के दालि भुजिया आओर इम्हर चटनी यऽ। एकदम सादा भोजन आ उच्च विचार। भोजलहुँ हँ, भोजन केलहुँ हँ, घोड़ा जकाँ जे छै से आ दौड़ल आबि गेलहुँ। तुरन्ते अपू भाइजी फोन कए देलखिन जे लोकसभ आयल यऽ। आयल हेतै केओ नहिए, कोनो हेतै हिनका भाँज। की भाँज यऽ यौ? 2 मिनट कहलियै पढ़ब, से अहाँ नहि पढ़ऽ देलहुँ हँ। देखियौ केओ आयल छै, केओ नहि, खाली गप मारै छथि। कोरि कहलक हँ कोनो देखियौ काज नहि, कोनो भेल पेट काज नहि खेलक, चलै है। देखियौ से गप करैया सुनियौ, खेलक। एक अरे एखन डाइट पर छियै, एहन एतेक गप नहि कोरि कहियौ। हमरा देखियौ डाइट पर छै। हँ। आज 1 घंटा कहबै कुर्सी लगा के बैसै लए, कहत नहि नहि, आ एगो फटका हिनका दिअ हमरा, हम अहाँ करै छी। यौ दर्शकगण, अहाँ ई हिनका छथि डाइट सरिया के पर। देख लियौ ऊपर से नीचा तक। एकदम ई देख कहै लियौ। छथिन जे हम डाइट पर छी। हवे हम सुनियौ। कहबै तऽ एगो गप, अहाँ केना कहै अरे छियै? हम तखन भुखले छी। भुखले? हँ। शंकर भाईजी ई भुखले छथिन, हिनका एकदम देखियौ, ई भुखल देखियौ, छी, देख ई लियौ। देख लियौ ध्यान एकदम से। भुखल आ छियै। कहै छथिन भुखले छी। अरे भुखले छी रे। एहन भुखले तऽ सब रह। दुकान पर से समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ आब अङ्गना। आब अङ्गनामे जे छै से कनि आधा घंटा एकरा सबके ज्ञान बाँटि दियै। पढ़नाइ लिखनाइ 22:30। आ देखियौ इम्हर की करै छै रे बौआ, पढ़ै लए बैस। एहि कात बैसू, एहि कात आबू। पढ़लहुँ बुझलियै, एहि कात आबू पढ़ै लए बैसू। आ भौजी सबके देखियौ, विद्यार्थी सबके बच्चा सबके पढ़ेतै लिखेतै से नहि हेतै, चूड़ी आ लाठी करैए रातिके। पढ़ै लए बैसा दियौ। इंग्लिश पढ़ा दियौ। दिमाग एखन नहि भरलहुँ हँ, पूरा दिमाग खाली होइ छै। उठ कनी काल पढ़ि ले, उठ उठ ना। उठ ना। रेस्ट नहि करे काज, पढ़ि बैस। मारू डंडा लए यौ। देखै छी, लऽ दे डंडा दिए दिए तोरा के मोन बढ़ि गेलै। देखियौ ने, पढ़नाइ लिखनाइ सारे बात छै, खाली नखरा करत। आइ देखियौ फट्ठा लेलियै, देबै एकरा फट्ठा से तोड़ि। देखै छी तोरा तोड़ि देबो एहिसँ। पढ़ जल्दी, पढ़ पढ़ी पढ़, ई चैप्टर पूरा पढ़, एक बाद एगो चैप्टर आओर पढ़। बंद क्या करू वीडियो? पढ़ नहि देबै तोरा, एनाहिए मारैत रहबू। आ वीडियोमे सबके देखेबै जे पढ़ै नहि यऽ, एकरा एनाही पीटल जेतै। भोजन करै लए बैस गेलहुँ हँ। आब देखै छियै भोजनमे आइ की केना व्यवस्था छै। आ दिनमे तऽ एकदम सादे सादी रहै, आब एखन देखियौ किछु विशेष केने यऽ कि नहि व्यवस्था। आ हटियासँ सब्जियो आनै लए नहि गेलियै, तैँ भड़कल छी जे रोज रोज की करबो हम, सब्जियो आनै लए नहि जाइ छी तू। आब देखै छियै, नहि हेतै तऽ सोमक हटिया दिना आनि देबै। लऽ दे भौजी कनि नीक जकाँ। देखै छियै भौजी एतऽ से भोजन दए रहल यऽ। सोनम गै, पानि लाबू छी कनि पियाबै। उठा उठा दाय, मछली नहि खेबै आइ गै, सावन छी, आब कतौ लोक मछली खेलक? हँ उठ उठ उठ। एक महीना नहि खेबै आब एखन, एक महीना सावनमे कोनो मछली कोनो मांस किछु नहि, शुद्ध देशी ब्राह्मण एकदमसँ पूरा। भोजनमे यऽ रोटी, अदौरी, झुङ्गनी आलूके सब्जी, आ माँ जे छै से घी बनेलक आ ओकरे दाढ़ी। देखियौ घी लगायल रोटी। आ भोजन खाइ लए बैसलियै हँ आ एकरा देखियौ आबि गेलै हँ। बुझि गेलै, एकरा सुगौनी लागि जाइ छै जे भोजन खाइ लए बैस गेल हँ। कए कऽ दुकान तुकान समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ हँ इन्द्रासनमे। आब वीडियोके हम एतहि खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो करू। आओर शू हाउस जे मधेपुरमे खुलल छै, आइ दिनमे हम डालने रहौँ वीडियोमे, देखने हेबै अहाँसभ, तऽ ओतऽ यदि अहाँ सबके मौका मिलत एक बेर जरूर जाउ। बहुत सुन्दर दुकान छै, जे भी सामान लेनाइ छै एकदम पूरा अहाँके चीप रेटपर भेटत। ओहिपर हमर नामसँ सेहो अहाँके डिस्काउंट भेट जायत। बहुत बहुत धन्यवाद, जाउ एक बेर मौका।